नमस्कार, स्वागत है अपने सबके मिथिला चैप्टर पर। ई कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। ओझका अतिथि छथि संजय चौधरी। स्वागत है संजय चौधरी जी अपने के। नमस्कार, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। संजय चौधरी जी के अपने लोकनि जनैत हेबै, प्रसिद्ध रंग निर्देशक छथि, मैथिली के अभिनेता छथि। बहुत रास नाटक हिनकर निर्देशन में अपने लोकनि देखने हैब। तहिना किछु फिल्ममे सेहो ई अपनेके देखायल हेता, जेनाकि सिन्दूरदान, जेनाकि सीरियल पाहुन, डी डी बिहार पर प्रसारित होइ छलै ई सब। ताहि सीरियलमे एकटा आओर बात, संजय चौधरीके जहिया अरिपन अपन अंतर्राष्ट्रीय नाट्य महोत्सव करै छलै ताहिमे इथ उथ नाटकके लेल हिनका बेस्ट एक्टरके अवार्ड सेहो भेटल रहनि। 1993मे संजय चौधरी जी दिल्ली अबै छथि आ 2003सँ दिल्लीमे मैथिली रंगमंचके शुरू करै छथि। अपना टीम बनाकऽ मंडी हाउस LTG सभागारमे हिनकर नाटक होइए। फेर धीरे धीरे हिनकर यात्रा बढ़ैए, मिथिलांगनसँ जुड़ै छथि, मिथिलांगनसँ नाटक करऽ लगै छथि। केना करै छथि, की करै छथि, की की केने छथि, की की करता, एहिपर गपशप करब। मैथिली नाटक पर गपशप करब, मैथिलीके सांस्कृतिक जे सन्दर्भ है ताहिपर गपशप करब संजय चौधरी जी से आइ। पहिले हमसब ई बुझऽ चाहबै जे गामसँ अपने गामसँ शुरू भेलियै आ दिल्ली एलियै, एहि बीचके यात्रा केहन रहल? बहुत नीक। गाम हमर हरौली भेल, हरौली कुशेश्वर स्थान, दरभंगा। हाँ, दरभंगा जी। तऽ चचा हमर भैया सब नाटक करै छलाह गाममे, जेना होइ छै पारम्परिक बाँस गाड़ि कऽ जेना तेना स्टेज बना कऽ। तऽ ओतऽसँ जे देखियै नाटक करै तऽ हमरो मोन हुए जे हमहूँ स्टेजपर जाइ, लेकिन एक बेर कोशिशो केलहुँ स्टेज पर जेबाके तऽ हमरा भगा देल गेल, ओहि जोकरक हम नहि रही। मानल गेल रही। तथापि हमर सबके जन्महिसँ पटनेमे लालन पालन, पढ़ाइ लिखाइ सबटा कॉलेज पटनेमे भेल है, सदाकत आश्रम। सदाकत आश्रम। हाँ, तऽ ओतऽसँ मिडिल स्कूलमे जखन हम छलहुँ 5मा क्लासमे, तऽ हमर सबके जे सीनियर छलैया, मिडिल क्लास मिडिल स्कूल 6ठा क्लास तक छलैया, तऽ हमर सबके जे सीनियर छलैया ओ सब ड्रामा करै स्कूलमे। शनि दिनके सांस्कृतिक कार्यक्रम होइ, ओहिमे छोट छोट ड्रामा होइ, तऽ ओ देखी तऽ हमरा मनमे आओर हुए हमहूँ किएक नहि करी। तऽ जखन हम 5मा क्लासमे छलहुँ तऽ भेल जे अपना क्लासके बच्चा सबके लऽ कऽ, चूँकि को एजुकेशन छलैया मिडिल क्लास स्कूलमे, तऽ हमसब शुरू केलहुँ ओकरा। एकटा नाटक छलैया अशोक का अस्त्र शस्त्र त्याग, त्याग, हाँ हाँ, पढ़ने हेबै, अशोका द ग्रेट और पद्मा, एकर छलैया। तऽ ओ नाटक बड़ा दिलचस्प खिस्सा हम सुना रहल छी अहाँके। ओ नाटक शुरू केलहुँ, रिहर्सल शुरू केलहुँ, रिहर्सल करबैत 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 ओ भऽ गेल पूरा याद, हमरा तऽ पूरा कंठस्थ भऽ गेल स्क्रिप्ट रिहर्सलके दौरान। तऽ लड़का लड़की बनै छलै, से अहाँ सबके ध्यान हैत, पहिने लड़कीके गुंजाइश छलैए ने स्टेज पर। तऽ पटना एहन शहरमे सेहो लड़की नहि छलै, स्कूलमे तऽ खास कऽ। तऽ जाहि लड़काके हम लड़कीके करेक्टर देने रहियै पद्माके, तऽ जाहि दिन फाइनल छलै जे ओहि दिन छुट्टी भऽ जाइ छलै जल्दी, जहिया नाटक ताटक होइ छलै ने जल्दी कि तऽ आज संजय चौधरी का नाटक होगा, भऽ गेलै छुट्टी भऽ गेलै, स्टेज बनि गेल, सबटा चीज भऽ गेल। नाटकसँ 1 घंटा पहिने पता चलल कि तऽ जे लड़का ओहि पद्माके करेक्टरमे छलैए, रोलमे छलैए, ओकरा सब चिढ़ा देलकै, ए लड़की बनैया, लड़की लड़की क्या करेगा, लड़की क्या करेगा, चिढ़ा देलकै। तऽ ओ शर्मा गेलै, शर्मा गेलै से स्कूलेसँ गायब भऽ गेल ओ 1 घंटा पहिले। 1 घंटा पहिने। संजोगसँ हमर घर आ स्कूल आधो किलोमीटर नहि, कनिकबे दूर। घंटी बजे स्कूलमे तऽ सुनिकऽ हमसब क्लासमे अबै छलहुँ हेँ, तते दूरी छलै मात्र। तऽ सब कहै छलै अब कैसे होगा, अब कैसे होगा, प्रिंसिपल साहब सब, टीचर सब, सब अब कैसे होगा, कैसे होगा संजय, तुम गड़बड़ कर दिया सब कुछ। हम बोले हमको 10 मिनट का टाइम दीजिए आप। हम 4 भाई, हमरा बहिन नहीं, 4 भाई, हमरा घर में लड़की के कोनो ड्रेस नहीं, लेकिन मोहल्ला में पहिलुके मोहल्ला में आना जाना सबके एकदम पारिवारिक माहौल होइ छलै सबठाम। हम भागि कऽ गेलहुँ, हम कहलियै तू सब तैयार हो, हम अबै छियौ। ओकरा सबके कहलियै तैयार होइ लए, हम गेलहुँ घर आ सबके दरवाजा खटखटेलहुँ आ लड़कीवला ड्रेस सब माँगि माँगि कऽ, सलवार कुर्ती जे होइ छै, चुन्नी वगैरह सब माँगि माँगि कऽ अनलहुँ, बुझलियै। आनि कऽ जे सूट केलक ओहिमे से पहिर कऽ अपन काजर ताजर कऽ के स्नो पाउडर लगा के लड़कीवला ड्रेसमे हम ठाढ़ भऽ गेलियै। कहिया तुम लड़की बन गया, तुम तो डायरेक्टर, हम लोग बनेंगे, नाटक नहीं रुकने देंगे। The show must go on. हाँ, the show must go on. अहू बेर हम रुक्मणी हरण में बाजल रहियै, ठीक ने। तहियासँ पहिल स्टेज, पहिल डायरेक्शन, पहिल एक्टिंग आ सेहो एक्टिंग हम जे शुरू केलहुँ लड़कीके रोलमे। ओकर बाद लड़की नहि बनल छी एखन तक, मुदा हम शुरुआत केलहुँ हेँ लड़किएके रोलसँ। ओ ओहिमे डायरेक्शनो हमर और एक्टिंगो हम केने रही। एतऽसँ हमर 1980के गप अइ, 1980 के गप अइ, लगभग 42 साल अहाँ बुझि लियौ। तहियासँ हमरा जिन्दगीमे, हमरा मोनमे, हमरा हृदयमे नाटक बसल अइ। तकर बाद मोहल्लामे केनाइ, ओहिठाम सक्सेस भऽ गेलहुँ तऽ मोहल्लावला सब कहै जे मोहल्लोमे कर नाटक। तऽ मोहल्लोमे अहिना स्टेज, गाम घरमे तऽ देखने रहियै, तहिना स्टेज बनाकऽ सब किछु कऽ तऽ कऽ नाटकके परम्परा हम शुरू कऽ देलियै। तकरा बाद होइत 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 हमर एगो पिसियौत छलथि हेँ, तऽ हुनका कहुना प्रवेश भऽ गेलनि चेतना समितिमे। तऽ चेतना समितिमे जाकऽ हमर रङ्गमञ्चके गुरु छथि प्रशान्त कान्त, जेकि मीडियामे प्रशान्त झाके नामसँ प्रसिद्ध छथि। तऽ प्रशान्त कान्त हमर भैया भैया कहै छियनि, लेकिन गुरु छथि हमर रङ्गमञ्चक। तऽ ओ हमर भैयारी हमरा पकड़िके लऽ गेला प्रशान्त जी लग कि चल ने नाटक होइ छै मैथिलीमे, से बड्ड मोन लागै छै। हम चलू, हमरा कहलथि जे तोहूँ तऽ नाटक करिते छेँ, चल ने ओहिठाम जाके किया नहि करबै। हम चलू। तऽ 87 या 88 रहल हेतै लगभग। तऽ ताहि समयमे हम गेलियै प्रशान्त भैया लग, आ तखन रोहिणी जीके नव स्क्रिप्ट राजा सलहेश पर काज होइ छलैए, लोक नाटक। लोक नाटक, हँ, ओ पदमे रोहिणी जीके खासियत छै, बादमे बतायब अहाँके। तऽ ओ नाटकमे गेलियै तऽ हमरासँ ऑडिशनके स्वरूप ई पढ़, ई पढ़, ई पढ़ी, तऽ कनि कनि ई पढ़ी, पढ़ैत पढ़ैत ओहिमे एकटा कैरेक्टर भेट गेल, अन्हार माठ, कनि वीर रसवला छलैए, ओ भऽ गेल। तऽ एक तरहसँ चेतना समिति बेशक ओहिठाम पाइ कौड़ीके चलन नहि छै कलाकारके लेब देबके, लेकिन एटीट्यूड जे छै ओहिठामक ओ पूरा प्रोफेशनल छै। तखन हम बुझलियै कि थिएटर की छै, और हुनका सब संगे रहैत रहैत बहुत लोकसँ ओहिठाम भेंट हुए। एक तरफ कुणाल जीके रिहर्सल चलै छनि, एक तरफ मनोज मनुज जीके, एक तरफ प्रशान्त भैयाके, और किनको चेतना समितिके। ओ जाहि समयमे हम प्रवेश केलहुँ हेँ मैथिली नाटकमे प्रोफेशनल मंच पर, एक तरहसँ बुझियौ पूरा प्रोफेशनल मंच छै, ओहि मंच पर जहियासँ हम प्रवेश केलहुँ, ओ जे पीरियड छलैए ओ मैथिली रङ्गमञ्चके गोल्डन पीरियड छलैए, बहुत गोल्डन पीरियड। कोनो एहन दिन नहि होइ जे 2टा 3टा रिहर्सल चालू नहि रहै छलै चेतना समितिमे। जे दिल्लीके मंडी हाउस अछि अहाँके, तऽ हमर सबके मंडी हाउस चेतना समिति छलै। तखन नहि फोन, नहि टेलीफोन, नहि मोबाइल, किछु नहि होइ छलैए। आ हमसब ओ मीटिंग पॉइंट होइ छलैए कि एक दिन खास होइ छलैए शनिके, चूँकि रविके छुट्टी होइ छलै सबके, तऽ ओहि दिन सब एहिठाम जमा हैब विद्यापति भवनमे, आ जे किछु प्लानिंग करैके हैत, जे किछु गपशप नाटक हुए नहि हुए, गेट टुगेदर होइ छलैए। तऽ एहिठाम जे आइ काल्हिके नवयुवक सब मंडी हाउसके चक्कर लगा देखबै अहाँ घुमैत भेट जेता, हमर सबके मंडी हाउस चेतना समिति, मैथिली रंगकर्मीके मंडी हाउस चेतना समिति पटनामे। ओहि समयके मैथिली रंगमंचके स्थिति आ एखुनका स्थितिमे की मूल अन्तर लगैए? देखियौ, बहुत ईमानदारीसँ हमसब कहब, ओहि समयके जे मैथिली रंगमंच छलैए, भऽ सकैए शुरुआती दौर छलैए तऽ बहुत जोश छलैए, एकटा इमोशनली जे जुड़ाव होइ छै अपन भाषासँ, ओहिके प्रति तेहन तेहन नीक नीक डायरेक्टर सब, नीक नीक एक्टर सब, सबसँ पहिल बात समर्पित लोक छलखिन हेँ, ठीक छै, आओर रोजगार करितो, पढ़ाइ लिखाइ करितो सब दिलचस्पी लै छलखिन हेँ, ठीक छै। तऽ ओहि समयके जे जुनून छै, हम पटनाके ई गप कहि रहल छी, ओहि समयके जे जुनून छलैए पटना रंगमंचमे मैथिलीके, ओ प्रायः ओ हिन्दीसँ ऊपर छलैए मैथिली रंगमंच। मैथिली रंगमंच हिन्दीसँ ऊपर छलै, हिन्दीसँ ऊपर छलैए। हिन्दीके लोकसब, थिएटरके लोकसब मैथिली नाटक देखै लए अबै छलैए कि मैथिली रंगमंच एकटा चैलेंज कऽ देने छलैए हिन्दी रंगमंचके। तऽ ओ जे गोल्डन पीरियड छलैए, ईमानदारीसँ कहै छी, कए बेर हम गेलहुँ हेँ चेतना समितिमे रिहर्सल देखलहुँ हेँ, एहि बीच सबमे नवयुवक सबके देखलहुँ हेँ। हालाँकि नवयुवक सबके आइ काल्हिके मोटो किछु आओर भऽ गेल छै, अपन लक्ष्य किछु आओर धेने छथि, तऽ भऽ सकैए ओहि कारण जुनून एम्हर नहि छै। ओ जुनून नाटक कइयो रहल छथि लोक, तऽ ओ जे जुनून होइ छलै, ओ जे समर्पण होइ छलैए नाटकके प्रति, ओहिमे कनि हमरा अभाव बुझा रहल अइ। नाटकमे ओ जुनून, ओ समर्पण किया नहि आबि रहल छै नवयुवकके? ई दुनिया एखन जे छै एहिमे कैरियरके गप करै छै लोक, कैरियर बनै छै। बहुत अगर नाटकमे कैरियर नहि हेतै वा बनायल नहि जा रहल छै वा बनै नहि छै, तऽ नवयुवक कतऽसँ जुनून समर्पण अनतै? बहुत नीक गप कहलियै अहाँ, लाख टकाके प्रश्न अइ अहाँके। ई जँ केओ सुनैत हेता नवयुवक जिनका शौक छनि एक्टिंगके, जे कऽ रहल छथि या गार्जियन सबके सेहो सुनबाक चाही। बहुत नीक सवाल अहाँके अछि। जाहि समयमे हमसब रंगमंच करै छलहुँ हेँ, कलाकारके लेल, एक्टरके लेल ओते स्कोप नहि छलैए, सीमित छलैए। तऽ अहाँ बम्बई जाउ सीधे, बीचमे कतहु नहि ठहराव छलै जे अहाँके काज भेटत। चलि जाउ सिनेमामे, भागिके जाउ, जेना जाउ, संघर्ष करू आ लिअ, ठीक छै। या तऽ दूरदर्शनमे कोनो सीरियल गाहे बगाहे बनै छलैए तऽ ओहिमे तऽ सब NSD वाला सबके लाइन लागल रहै छलैए। तऽ ओहि समयमे स्कोप नहि छलैए, तखन बेसी जुनून छलैए हमरा सबमे। आइ सबके हम कहऽ चाहबै, बहुत स्कोप छै एक्टिंगमे। दुनिया भरिके सीरियल बनि रहल छै, सिनेमा बनि रहल छै, सब कएक भाषामे बनि रहल छै, मैथिलीमे बनि रहल छै। तऽ आइ किएक नहि समर्पित छथि लोक? किएक नहि? आइ बेसी समर्पण हेबाक चाही, बेसी जुनून हेबाक चाही। समर्पण घटैके कारण की लगैए? माय बापके प्रेशर, गर्दन पर हाथ दऽ तू इंजीनियर बनमे, नाटक करै छेँ, तू डॉक्टर बनमे। समाजके लेल ई कते ओकर कारण एकटा आओर बता दै छी, कियाकि हमसब जाहि समयमे नाटक करियै ने, ओ जे समर्पित रहियै तऽ ओहिमे से बहुत रास लोग ने इंजीनियर बनि सकलै ने डॉक्टर। बहुत रास लोग बहुत नीक पोस्ट पर गेला। रोजी रोटीके हुनका लग, जते हमरा समयके लोक सब छथि, रोजी रोटीके अभाव नहि छनि हुनका लग। लेकिन केओ IAS बनतै, केओ इंजीनियर डॉक्टर बनतै, तऽ शायद माय बाप देखने हेतै जे नाटक केलासँ इएह दशा होइ छै, तऽ भऽ सकैए माय बाप कहने हेतै कि नहि तू नाटक रहऽ दे। ई एकटा कारण भऽ सकैए कि नहि। आइ काल्हि एगो दूगो धियापुता होइ छै, पहिने हमसब 4 भाय रहियै, आब हमरे एगो बेटा अइ, ओकरा कहबै नाटक कऽ के बुढ़िया जो, इहो भावना भऽ सकैए जे एगो बेटा छै नाटक करऽ लागत की बनतै। मने नाटक एखनो तक प्रोफेशन जकाँ ट्रीट नहि कयल जाइ छै, एकटा हॉबी, एकटा मने हम अलगसँ एकटा ई काज करै छी से बात नहि, लेकिन हम कयल जाइ छै। एहिठाम हम चर्चा करब दिल्ली रंगमंच, मैथिलीके, मैथिलीके दिल्ली रंगमंच। जेना हमर अनुज सब, अनुज कहि लियौ, हमर जे रंगकर्मी भाई सब छलथि हेँ, तिनकर छोट भाय सब चंदन झा, रूपक, ई सब छोट छोट नाटक करै छलै एहिठाम, इम्हर उम्हर ऑडिटोरियममे पैसा लगै छलैए ने। तऽ 2003 से पहिले, 2003 से पहिने करै छलै ई सब। ग्रुप बनेने छल बढ़िआँ, आंगन कऽ कऽ, चूँकि अंगना अंगना आंगन हमर सबके पटनामे छलै, एहिठाम अंगना कऽ कऽ अंगना रहै छलै, ओ सब करै छलै। लेकिन एते प्रोफेशनली टीम भऽ नहि सकलै। ओकरो सबके बढ़िआँ काज केलक, अनुभवी भऽ गेल छल ओहो सब, आ बढ़िआँ काज कऽ कऽ ओकरो सबके एकटा स्थान, सीधे प्रस्थान छलै मुम्बईके तरफ, तऽ बहुत लोग ओहिमे गेला। एहिठाम छलै, पटनामे नहि छै ओ चीज, पटनामे नहि छै, लेकिन दिल्लीमे ओ चीज छै। एहिठाम हम जिक्र करब अहाँके मैलोरंगके, प्रकाश जीके। प्रकाश जीके एकटा सबसे, प्रकाश झा, प्रकाश जीके सबसे पैघ उपलब्धि रहलनि मैलोरंगके स्थापना केनाइ, आ बड़ा सोचि समझि कऽ प्लानिंग कऽ कऽ स्थापित केने छलथि। मैलोरंग मतलब सम्पूर्णतः रंगमंच, ओ संस्था समर्पित छलैए, आ ओहिमे समर्पित कलाकार सब एलै, बढ़िआँ बढ़िआँ प्ले केलथि प्रकाश जी, नीक नीक नाटक केलथि। ओहिमे ओ जुनून छलैए प्रोफेशनल वाला जे अहाँ गप केलियै, ओकरा सबके बुझल छलै जे एहिठामसँ हमर रास्ता खुजि सकैए। और सबसे पैघ बात जे प्रकाश जीके उपलब्धि छनि, मैथिली रंगमंचके पहिल रेपर्टरी दिलेनाइ, ओ प्रकाश जीके श्रेय जाइ छनि, ठीक, ओ केलखिन। आ हिनका लगसँ लोक सीख सीख, चूँकि 24/7 ओ सब नाटकमे लागल रहै छलथि, तऽ प्रकाश जीके सहयोगसँ, हुनकर बढ़ावा देलासँ कतेक लड़का NSD मे जा जा कऽ आइ मुम्बईमे सेटल अछि। यहाँ नहि कहि सकै छियै कि नहि नहि सेटल अछि, बढ़िआँ कमा खा रहल अछि, सब बढ़िआँ काज कऽ रहल अछि। तऽ प्रकाश जीके हम धन्यवाद देबनि, चूँकि पूरा एहि चीजके प्रोफेशनलिज्म जे अनलखिन हेँ ओ मैलोरंगके काज छै। मैथिली रंगमंचमे प्रोफेशनलिज्म आनऽके श्रेय मैलोरंगके जाइ छै। बिल्कुल, हम तऽ देबै, एहिमे नो डाउट। पहिल नाटक कोन रहै अहाँके दिल्लीमे? सामा चकेवा। सामा चकेवा, रोहिणी रमन झा। रोहिणी रमन झा लेखक, ओहो नाटक गीत के शैलीमे रहै, पूरा कीर्तनिया शैली छै, ओ कीर्तने छै ओहिमे, पूरा कीर्तनिया शैली छै, लोक नाटक छै। और केना शुरू केलियै नाटक? अहाँके बड़ा आश्चर्य लागत जे हम मैथिल सब सामा चकेवा खेलाइत छी 15 दिन तक, खिस्सा नहि बुझल अछि जे किया खेलाइ छी। हम जतऽ दिल्लीमे रहै छी, हमरा गलीमे बहुत रास मैथिलानी सब खा पी कऽ रातिमे 11 बजे सामा चकेवा खेलाय लए बैस जाथिन। आ बड्ड नीक गीत गबथिन सब। सामा चकेबा कानके जे सुन्दर लगै छलै सुनऽमे, नीक मधुर, मन हुए जाकऽ बैस रही ओहिठाम सुनियै, लेकिन दूरसँ हम स्वाद लै छलियै। तऽ एक दिन हम निकलि गेलियै कतहु दुकान दिस, ओही बीचेमे, तऽ ओसब गबै छलखिन हेँ। तऽ मैथिल सब अपना कनि हँसी मजाकवला लोक होइ छै ने, रिलेशन जल्दी बना लै छै, काकी कक्का भौजी भैया एहिना। तऽ ओहिना हम जाइ छलियै तऽ मोहल्लाके जनानी सब गबै छलखिन हेँ, तऽ ओहिना पूछि देलियै, भौजी ई जे अहाँ गबै छियै ई की गबै छियै? तऽ सामा चकेबा। हम बोललियै सामा चकेबा अहाँके बुझल अइ की छियै? सामा चकेबा के छलैए? कहै छै भाय बहिन, भाय बहिनके खिस्सा छै। हम बोललियै नहि, सामा चकेबा भाय बहिन नहि छलैए, घरवाली आ घरवाला छलैए। की बात करै छियै? हम हमरा कहलखिन तब बैसू हमरा सबके बुझाउ। हम ओतऽ बैस गेलहुँ। बैसलाके बाद जखन कहलियनि जे सबटा कृष्णक माया छलैए सामा चकेबा, कृष्णक खिस्सा छै, तऽ कहलखिन जे कृष्ण कतऽसँ आबि गेलखिन एहिमे, ई तऽ चुगला छै एहिमे। हम नहि बुझलियनि, आब बुझि लिअ। आधा घंटा बैस कऽ पूरा खिस्सा बुझा देलियनि। सामा कृष्णक बेटी छली, चारू वक्त जे कि चकेबा मने चिड़ै होइ छै, चारू वक्त चकेबा बनला कृष्णक श्रापसँ। सामाके भाय छलैए साम्ब, तऽ ओ जे तपस्या केलकै 15 दिन, वएह 15 दिनके खिस्सा छै जे विष्णुके प्रतापसँ जे अहाँ विष्णुके प्रसन्न केलाके बाद विष्णु कहलखिन जे एना एना अहाँ सब सामा बनाके खेलायब तऽ ओ अपन असली रूपमे एती। तऽ ओ जे कार्तिक पूर्णिमा छै ओहि दिन सामा आ चकेबा दुनू अपन असली रूपमे, कृष्ण श्राप दऽ कऽ सामाके चिड़ै बनेलखिन आ सामा चिड़ै बनेलखिन। तऽ एहन प्रेम चारू वक्त्रके देखियौ, ओ महादेवके उपासना केलखिन नारदके कहलासँ, तऽ भगवान महादेव प्रसन्न भेलखिन। प्रसन्न भऽ कऽ कहै छथिन जे मांग की मांगै छै, तऽ ओ चारू वक्त कहि सकै छलैए जे हमर सामाके मनुख बना दे फेरसँ, हमर सामा हमरा लग चलि आयत। अहाँके बहुत अद्भुत खिस्सा लागत ओ नाटक देखबै तऽ। लेकिन ओ चारू वक्त से नहि कहलखिन, ओ कहलखिन जे हमरो चिड़ै बना दिअ, चकेबा बना दिअ, हमहूँ सामा लग चलि जायब। मने मैथिली नाटक के जे प्रकृति प्रेम छै से नाटक बिल्कुल बिल्कुल एकटा अकरे सामा चकेबा के फेर हिंदी में सेहो भेलै मुक्ति पर्व कऽ कऽ प्रकाश जी केने छलाह। अहाँ जे केलियै तकर फेर दिल्ली में केना पहिले नाटक सामा चकेबा शुरू केलियै 2003 में। सामा चकेबा हमर एकटा सबसे फेवरेट स्क्रिप्ट अछि। जँ ओ नाटक अहाँ देख लेबै या पढ़ि लेबै, ओहिमे ओकर जे संवाद छै, ओकर जे संवाद जे हमसब डायलॉग डिलीवरी करै छियै ने, ओ साफ आजुक डेटमे कनेक्ट करै छै। पौराणिक बुझायत अहाँके, लेकिन रोहिणी जीके खासियत छै, पद नाटक छै, कीर्तनिया शैली छै, लेकिन ओकर संवाद सब आइयो ओहिना बुझायत जे ज्वलंत छै। भले ही कृष्ण छै, भले ही रुक्मणी छै ओहिमे, लेकिन कृष्ण रुक्मणी के डायलॉग सब सुनबै, सामा के कृष्ण के डायलॉग सब सुनबै, आधुनिक बुझायत अहाँके। अद्भुत छै ओ स्क्रिप्ट, एकटा मिथिला के धरोहर भऽ गेलै ओ स्क्रिप्ट। दर्शक लोकनि, संजय चौधरी से गप करबनि हम और अहियो पर गप करबनि जे मैथिली नाटक में एखनो सामा चकेबा वा अन्य और कोनो जे पौराणिक आख्यानक नाटक अइ तकरे किएक एखनो आधुनिक मानल जाइए वा मानवा लेल मजबूर कयल जाइए, जखन कि आन आन नाटक में मराठी देखी विजय तेंदुलकर के नाटक मोन हैत, आन आन भाषा बादल सरकार हुनकर नाटक मोन हैत, ओ सब किया नहि आबि रहल छै मैथिली में, ताहि पर गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। ब्रेक पर जाय से पहिने ई कहब जे जखन हमसब ब्रेक में रही तऽ एहि चैनल के ओहि बीच में सब्सक्राइब करी, अन्य वीडियो सब भेटत तकरा शेयर करी, एकरो शेयर करी। तुरंत घुरि कऽ अबै छियै ब्रेक। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। ई मिथिला चैप्टर चैनल है, कार्यक्रम के नाम है फेस टू फेस और आज का अतिथि छथि संजय चौधरी। ब्रेक पर जाए से पहिने अपना सब गप करैत रही स्क्रिप्ट पर। आन आन भाषा में जेना विजय तेंदुलकर मराठी में, बंगाली में बहुत रास नया नया स्क्रिप्ट लऽ कऽ नया नया ओ रंगमंच, ओहि भाषाके रंगमंच नया नया स्क्रिप्टसँ अपन काज केलकै। अपना ओतऽ संजय चौधरी एखनो 2022 में रुक्मिणी हरण कऽ रहल छथि, किएक? नहि, से बात नहि छै जे रुक्मणीय हरणटा भऽ रहल अइ। बहुत प्रयोग भेल है रंगमंच, मैथिली रंगमंच पर हमहूँ केने छी, पहिनो भेलैए। आओर जे कहलहुँ ने, एहिठाम रंगमंचके जे सही मामलेमे स्थापना प्रकाश जी केलनि, ओहो बहुत प्रयोग केलनि हेँ, नव नव स्टोरीके लऽ कऽ, कथाके लऽ कऽ मंचित केलनि हेँ। आओर मैथिली, मिथिला, कमसँ कम मैथिली भाषा साहित्यिक रूपसँ बहुत मजबूत छै। ओकरा अहाँ कोनो भाषा, आन भाषा मैथिलीके चैलेंज नहि कऽ सकैए। विद्वताके कमी नहि रहलैए मिथिलामे, ठीक छै? तऽ बहुत साहित्यकार भेला, हुनकर कथा पर नाटको लिखायल है। कतेक नाटककार सब एहन सब छथि, जेना अहाँ महेंद्र मलंगियाके लऽ लिअ। अहाँ महेंद्र मलंगियाके, विजय तेंदुलकरके नाम लेलियै ने, कतहु कमजोर नहि छथि। नहि छथि। हुनकर स्क्रिप्ट देखियौ की हुनकर। लेकिन महेंद्र मलंगिया एकेटा नाम, महेंद्र मलंगिया एहन एहन आओर नाम सब नया नया स्क्रिप्ट के संदर्भ में हम कहै छी बहुत रास छथि। हम बता दै छी अहाँके, प्रदीप बिहारी भेला, हुनको अहाँ स्क्रिप्ट सब देखबनि। अहाँके अरविंद अक्कू भेला, ओ तऽ नव जमानाके छथि, हुनको बहुत रास लिखल छनि, बहुत रास। हँ, तखन ई छै जे लिखने छथि से बढ़िआँ लिखने छथि। आब एकटा नाम लेब, कमल मोहन चुन्नू। कमल मोहन चुन्नू जी लिखला मिलॉर्ड वाला किछु, ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन मिलॉर्ड की छै, आजुक नाटक छै ने ई सब। लेकिन जेना कमल मोहन चुन्नू जी लिखला ऑब्जेक्शन मिलॉर्ड, या आन आन लोग जे लिखला, कतेको रास लिखने छै। हँ, तऽ ई नाटक फ्लोर पर हम एक दू बेर बस ई नाटकके मंचन भेल छै, कोनो डायरेक्टर एकरा उठाबै नहि छै। या आनो जे नाटक नया नया चीज सब छै, चेतना समिति पटना पर अपना सब गप करैत रही, अरविंद अक्कू तऽ सालमे एकटाके नाटक आबै आ ओ चेतना समितिके विद्यापति पर्व समारोहमे ओ मंचित भऽ जाय, फेर ओकर बाद ओकर रिपीटेशन नहि, ओ शोके रिपीट नहि कतहु होइ। नीक बात नहि होइ। ई एकटा बात लिंक कऽ दै छी जे अहाँ जे कहलियै जे स्क्रिप्ट नहि अबैया, मात्र मैथिली भाषा एहन छै जाहिमे सालाना कम से कम एकटा तऽ स्क्रिप्ट लिखाइ छै। ई चेतना समितिके एहि लेल वाहवाही अहाँ दऽ सकै छियै। तऽ कमी नहि छै। आब अहाँ कहै छी किया नहि मंचित होइया, तऽ नाटके नहि होइया। पटना सबमे बीचमे एहन काल आयल अहाँके कि नाटक ठप भऽ गेल छलै। ओ भंगिमा टिमटिमाइत दीप जकाँ कहियो कालके ओ नहि छोड़लनि, ओ सब करैत रहलनि। आ आब सुनै छियै जे फेरसँ पटनामे जगमगा रहल अइ मैथिली रंगमंच, युवा सबके, युवा सबके। आओर एकटा केंद्र पटनाके अलावा जे भव्य केंद्र बनि गेल है अहाँके दिल्ली, नाटक रंगमंचके लेल, मैथिली रंगमंचके लेल, ठीक छै? जाहिमे कएकटा संस्था भऽ गेलैए, मैलोरंग, बारहमासा, अछिंजल, आ मिथिलांगन तऽ 1992 से छै, 1992 से ओहूमे नाटकके समावेश भऽ चुकल छै। पिछला 15-17 साल से आब मिथिलांगनोमे लगातार भऽ रहल छै नाटक, ठीक छै? बहुत पैघ रूप लऽ लेने छै मैथिली रंगमंच। प्रकाश जी, मुकेश जी, उम्हर पवन जी, इम्हर मिथिलांगनसँ हम। तऽ एकटा रेपर्टरी प्रकाश जी बनौलनि, मैथिली रंगमंचके एकटा ओ उपलब्धि भऽ गेलै, बड़का उपलब्धि। प्रकाश जी के एकटा आओर उपलब्धि छनि, भारंगममे मैथिली नाटकके पहुँचेनाइ। ओ सीतारामके कथावला पहिल ओ मंचन भेल छलै। बिल्कुल अहाँ सही कहलियै, ओ हुनकर उपलब्धि छनि, ठीक छै? तऽ ओकरा बाद एकटा आओर रेपर्टरी बनलै, बारहमासा जे बनौलक अहाँके, बनौलथि है ओ मुकेश झा जी। मुकेश झा जी। लेकिन दुखके बात, एकटा बहुत दर्द भेल, कष्ट होइए बजैत, एकटा शुरू भेलै तऽ एकटा रेपर्टरी बन्द भऽ गेलै, ओ नहि हेबाक चाही। प्रकाश जीके मैलोरंग रेपर्टरी नहि जानि किया, की कारण भेलै, ओ शायद एखन बन्द छै। आ किया बन्द छै, ओ फेरसँ चालू हेबाक चाही। दूटा रेपर्टरी जखन भेल रहै मैथिली रंगमंचके तऽ बड़ा खुशी भेलै कि आब नहि होइ छै एकदम डमरू जकाँ डगडगेतै सभटा चीज, से एकटा बन्द भऽ गेलै, तऽ ओहो चालू हेबाक चाही, ओकर कष्ट हमरा सबके रहत। निर्देशक संजय चौधरी जी निर्देशक छथि ताहिमे, आ संजय चौधरी जी एकटा सामान्य आदमी छथि ताहिमे कतेक तारतम्य अइ? कोनो तुलना नहि है एकर, किछु नहि, किछु नहि, साफ डिफरेंट। जे केओ हमरा सङ्गे काज केने छथि, अगर हम निर्देशकके रूपमे बैसल छी, होइ नहि छै अपना सबके मिथिलामे सब तऽ जुड़ल छी एक दोसरसँ, भाइयो अबै छै, भतीजो अबै छै, भागिनो अबै छै, दोस्तो अबै छै, सब मैथिल सब जमा होइए, आन आन जे नहि चिन्हैए सेहो सब अबै छै। लेकिन जखन एकटा निर्देशकके कुर्सी पर हम बैसल रहै छियै तऽ एकदमसँ हमरा पिन ड्रॉप साइलेंट रहत हमरा रिहर्सलमे। पता नहि ओ सम्मान दैए कि भय लगै छै एकटा डायरेक्टरसँ सबके, ओ हमर रूपे चेंज भऽ जाइए साफ। आब बदलऽ पड़त अहाँके, डायरेक्टरके रूपमे एबै तखने अहाँ डायरेक्शन देबै। नाटकमे ओनाहियो ग्रीन रूम समुद्रके पूजा करै छै, पूजा करै मतलब जे पात्र एतऽ शेष होइए, आब ई नव पात्र शुरू होइए। तऽ नाटकमे निर्देशकके, रंगमंचमे निर्देशकके आ लेखकके बीचके जे सम्बन्ध छै से विवादित रहलैए। जेनाकि हम किछु अहाँके उदाहरण कही, बहुत रास मैथिलीके चर्चित नाटक छै जकर स्क्रिप्ट किछु आओर रहल छै। हाले अहाँ रुक्मिणी हरण केलहुँ हेँ। ई रुक्मिणी हरण जखन गोविन्द बाबू कुणाल जीके देखने रहथिन तऽ ओ कहलखिन जे ई कुणालके नाटक छनि। एहने रोहिणी रमन झाके सन्दर्भमे सेहो छनि, हुनकर अधिष्ठाता नाटक जे छपल छै से अलग छै, जे मंचन भेल रहै से अलग छै। अलग छै। ई जे कोऑर्डिनेशन नहि बैसै छै निर्देशक आओर लेखकके बीचमे, एकर की कारण लगैए? बहुत बढ़िआँ सवाल रंगमंचके लेल, कमसँ कम नाटकके लेल। कखनो दोस्ती नहि हेबाक चाही राइटरमे आ डायरेक्टरमे, नहि हेबाक चाही दोस्ती। जहिया दोस्ती भऽ गेल, घालमेल भऽ गेल, ओ नाटक चौपट भऽ जायत अहाँके। अहाँ न्याय नहि कऽ सकबै। जे निर्देशक कहलक से डायरेक्टर मानि लेलक, जे डायरेक्टर सॉरी जे राइटर कहलक से निर्देशक मानि लेलक, आ जे निर्देशक कहलक ओ राइटर मानि लेलक। तऽ जखने ई घालमेल भऽ जायत ओ स्क्रिप्टके अहाँ डुबा देबै। ई तालमेल नहि हेबाक चाही, ई सम्बन्ध बनल रहैके चाही दुनूमे। कखनो अगर दोस्ती भऽ गेल राइटर आ डायरेक्टरमे तऽ स्क्रिप्टके सङ्गे न्याय कखनो नहि हैत। तऽ एहिमे एना जेना अहाँ कोनो स्क्रिप्ट उठेबै ताहिमे अहाँ किछु चेंज करबै तऽ एहिपर लेखक जे छथिन, नाटककार जे छथिन, तिनका कचोट होइ छनि। हम एहि सन्दर्भमे कहैत रही। बिल्कुल, अहाँ हमहूँ ओहि सन्दर्भमे कहि रहल छी जे अहाँ कोनो धियापुताके जे जन्म दै छियै ने, दोसर केओ जे ओकरा एक थापड़ मारतै तऽ अहाँके दर्द हैत, मारै छै ने? तऽ के चाहतै जे हमर बच्चाके हत्या कऽ दिया केओ? अहाँ की मानै छियै, नाटक निर्देशकके नाटक होइ छै कि लेखकके नाटक होइ छै? लेखक लिखै छथिन जरूर, लेकिन नाटक प्रसिद्ध करै छै निर्देशक। मने निर्देशकके नाटक होइ छै। हाँ, नाटक तऽ निर्देशकके चीज छै। हाँ, जमीन तऽ लेखक तैयार करै छथिन, लेकिन ओहि जमीन पर कूदैके फानैके काज निर्देशक करै छथिन। हाँ, तैयो एकटा लिमिटेशन छै निर्देशकके, जे लेखकके भावनाके अहाँके राखऽ पड़त ओहिमे। मूल भावना जे आत्मा छै स्क्रिप्टके, ओ तऽ ओकरा सङ्गे अहाँ छेड़छाड़ नहि कऽ सकै छियै। डिजाइनके लेवल पर अहाँ किछु कऽ सकै छियै, ओहिमे चेंज करू, बदलाव आनियौ, किछु करियौ, ओ भऽ सकै छै। ओ मात्र 5 से 10% भऽ सकैए, 50% आ 60% नहि। साफे नहि बदलि नहि नहि, केना भऽ जेतै? तखन तऽ भऽ गेलै ने, तखन अपने लिखू अपने करू। नहि, 5% केओ 2% करै छै, केओ 5% एतबी कऽ सकैए। बाकी तऽ मूल भावना तऽ नाटकके वएह रहै छै। ओहिमे अहाँ की खोज, नाटकके एकटा खूबी होइ छै गुंजन जी, अहाँके हम बता दी, जते डायरेक्टरके हाथमे नाटक जेतै ओ तय रङ्गके भऽ जेतै, ओ ओकर खूबी छै। नाटक जैसे मानि लिअ एहिसँ 50 साल पहिने लिखायल हेतै आ 2022मे मंचित हेतै तऽ ओ नाटक 2022के हेबाक चाही। ओहि नाटक देखलासँ लगै 2022 के छियै, तखने ओ नाटक अहाँ ओहि जेनरेशनके सङ्गे कनेक्ट कऽ सकबै, नहि तऽ नहि कऽ सकबै। संजय जी, मैथिली नाटकमे Prashant Kant director, Sanjay Chaudhary director, Prakash Jha director, Rohini बाबू लेखक, महेंद्र मलंगिया लेखक, नाटक पंडित श्री गोविंद झा नाटककार, अरविंद दक्कू जी, सब नाटक के लेखक, बहुत रास। एकोटा नाम नहि अबैया जे फलना से ड्रेस डिजाइनर, फलना से सेट डिजाइनर, बहुत फलना म्यूजिक डायरेक्टर नाटक के, जेनाकि संजय उपाध्याय के हिंदी रंगमंच जनै छै नाटक के म्यूजिक डायरेक्टर के लेल। बिल्कुल बिल्कुल। मैथिली में एना किया नहि होइ छै? हम प्रयास कऽ रहल छी, बहुत दुख के साथ कहि रहल छी। हमरा टीममे छलथि हँ हमरे अनुज, जेकि निफ्टसँ कोर्स कऽ कऽ अपन कारोबार करै छलथि। हमर नाटकमे ड्रेस डिजाइनिंग वगैरह वएह करै छलथि हँ, तऽ ओहिमे भव्यता रहै छलैए। एहिबेर हमर रुक्मणी हरणमे कनि हुनकर कमी अखरल हमर कमी हुनकर, तऽ एहन बात नहि छै, लोग लागल अइ। तखन की छै, मैथिली रंगमंच खाली स्क्रिप्ट उठा लेनाइ, एक्टिंग पर बेसी ध्यान दऽ देनाइ। एक्टिंग, हाँ हाँ तू दायाँ चलि गेला, तू बायाँ चलि गेला, खाली एक्टिंग पर फोकस नहि। नाटक जे छै सब विधाके मिला दियौ, मिक्सीमे ओकरा मिक्स कऽ दियौ तऽ सब विधाके मिलेबै तखन एगो नाटक बनै छै। खाली एकटा पक्ष एक्टिंग पर ध्यान दै छै। अहाँ आलोचक सबके देखबै, समीक्षा जे लिखत अहाँके नाटक पर मैथिलीमे, मिथिला, ओ खाली एक्टिंग पर ध्यान दे, ओकर साइज ठीक नहि छलै, ओकर हाइट बेसी छलै, ओकर एक्टिंग, ओही पर खाली ध्यान छै। ओ नहि होइ छै। सबटा चीजके एकटा पैकेज बनबऽ पड़त, तखन नाटक हेतै पूर्ण नाटक। ड्रेसके, म्यूजिकके, अहाँके मेकअपके, लाइटके, एक्टिंगके, डायरेक्शनके, डिजाइनके, सेटके, एकटा पैकेज देबऽ पड़त अहाँके। ओहिमे नृत्य छै, अगर नृत्य छै तऽ एकटा पैकेज अगर बना कऽ दियौ जे स्क्रिप्टके डिमांड छै ओहि हिसाबसँ एकटा डायरेक्टरके काम छै पूरा पैकेज बना देनाइ, तखन ओ लोकप्रिय होइते छै नाटक। मैथिली नाटकमे पार्श्वके बहुत महत्व नहि छै, जेनाकि अपने एखन कहलहुँ हँ लोक नहि एहिमे करै छै, कहीं इएह कारण तऽ नहि छै कदाचित जे सब एक्टरे बनऽ चाहै छै आर ओकर जे टेक्निक वाला जे जोन छै से झूस भेल जाइ छै दिनानुदिन, से लगैए? बिल्कुल लागि रहल अइ। फोकस सबटा भऽ जाइ छै अहाँके, ताहि दुआरे हमेशा अमूमन की होइ छै, एक तऽ नाटक टीममे अबैया के एक्टिंग करऽ किछु लोक जुड़ि जायत अहाँके, तऽ जखन सब 10टा आदमीके अनलियै सबके एक्टिंगेके शौक छै, ककरो ई नहि शौक छै जे हम मेकअप मैन बनी, हम ड्रेस डिजाइनर बनी, हम सेट डिजाइनर बनी, हम लाइट डिजाइनर बनी, ककरो शौक नहि छै। ई अहाँके पार्श्वमे अहाँके डायरेक्टरके काज छै टीम बनाबी, तऽ एहनो लोकके काज दी अलगसँ राखी जे अहाँ एहि काजके लेल छी। अहाँ मेकअप करब तऽ भले ही 2-4 टा 5टा नाटकमे हुनका दिक्कत होइ, लेकिन आफ्टर ऑल 6 गो 7 गो नाटकमे काज कऽ लेथिन ने तऽ परफेक्ट भऽ जेथिन। तऽ ई होइ छै टीम बनेनाइ, तऽ एकर तऽ अभाव छै, एहि दिस हमरा सबके काज करऽ पड़त। अहाँके कुमार शैलेन्द्र सङ्गे दर्शक लोकनि अपने लोकनि जनैत हैब, कुमार शैलेन्द्रके मैथिली नाटकक एकटा पैघ नाम रहथि कुमार शैलेन्द्र। अहाँके कुमार शैलेन्द्र सङ्गे बहुत काज कयल, हुनकर किछु संस्मरण सुनाबी हमरा सबके। बहुत बढ़िआँ सवाल। हुनका तऽ पहिने नमस्कार करै छियनि, जाहि लोकमे छथि नीक जकाँ रहैत देखैत हेता हमरा सबके। आ हम बहुत व्यक्तिगत रूपसँ बहुत मिस करै छी हुनका। पटनामे सेहो सङ्गे काज केलहुँ आ 10-12 साल तऽ दिल्लीमे काज केलहुँ। अद्भुत क्षमता और सौभाग्य मिथिला जे चैनल बनल है जे चलै छलै पहिने, आब बन्द भऽ गेल, ओ छोड़ि देलखिन, ओकर बाद बन्द भऽ गेलै। ओ सौभाग्य मिथिलाके चलबैवला असगर कुमार शैलेन्द्र, जिनका हमसब शैलू भैया शैलू भैया, ओ असगर हुनकामे जे क्षमता छलै ने स्क्रिप्ट राइटिंगके, गीत लेखनके, लाइटके डिजाइन करऽके, मेकअपके, कोनो एहन विधा नहि छनि। एकटा जे परफेक्ट रंगकर्मी अहाँ कहि सकै छी तऽ कुमार शैलेन्द्र छलाह। ततबी पकड़ हुनकर भाषा पर छलै ने, ततबी पकड़ स्क्रिप्ट पर, डिजाइन पर, एक्टिंग, डायरेक्शन, सबटा। मतलब एकटा उठाके राखि दियौ कुमार शैलेन्द्रके तऽ ओहिमे से सबटा चीज अहाँ बाहर निकालि सकै छी, अहाँके जे चाही। तऽ हम ई सौभाग्य हमर छल जे जहिया हम सामा चकेवा केने रही पहिल 2003 26 नवम्बर 2003 के कुमार शैलेन्द्र भैया ट्रेनमे छलाह। आ चूँकि हम नाटकके शुरुआत दिल्लीमे करऽ लगलहुँ तऽ हमरा भेल ई नहि जे हम असगर पड़ि जाय, एकर कनि प्रचार प्रसार होइ जे मैथिली रंगमंचके हम केने हेता आओर लोकसब। हम अपन गुरु प्रशांत जीके बजेलहुँ, प्रशांत कांत जीके, रोहिणी जीके बजेलहुँ, ओहि नाटकमे एक्टिंग करबेलहुँ रोहिणी जीसँ। हाँ, और हमरा प्रशांत भैया कहलनि कि संजय तऽ शैलू भैयाके तू फोन नहि केलही? हम बोले नहीं नहीं बुझल है हमरा, कतऽ छथिन? अरे दिल्लीएमे छथुन, फोन तऽ करी। हम बोले भैया नंबर दिया। अच्छा रुक, ओ फोन केलखिन कुमार शैलेन्द्रके, ओ ट्रेनमे छलाह। हाँ, साँझमे, ओहि समयमे ट्रेन लेट होइ छलै कनि अबै जाइमे, तऽ साँझमे नाटक छलै, ओ ट्रेनमे छलखिन हेँ। प्रशांत भैया फोन केलखिन कतऽ छी भैया? कहलखिन हम तऽ ट्रेनमे छी, दिल्ली आबि रहल छी। कहलखिन जे दिल्ली आयब तऽ घर नहि जायब, स्टेशन पर उतरि कऽ सीधे मंडी हाउस आउ। मंडी हाउस आबि गेला, हुनका पता चलल नाटक भऽ रहल है। हुनकर तऽ खुशीके कोनो सीमा नहि। नाटक प्रेमी लोक, मैथिली रंगमंच से जुड़ल लोक, मैथिली रंगमंचके सबटा समर्पित केनहार लोक उछलऽ लगलखिन, वाह संजय अहाँ आबिके ई करै छी ओ करै छी। प्रशांत भैयाके देखलखिन, रोहिणी भैयाके देखलखिन, तऽ खुशीसँ मतलब उछलऽ लगलथि जे हमरा संगी साथी भेट गेल एहिठाम। फेर हम अचानक कहलियनि कुमार शैलेन्द्रके कि भैया अहाँके लाइट करबै। कहले संजय बड़ा जुलूम करै छियै, नहि हम अहाँके एकटा रिहर्सल देखने छी नहि किछु, अहाँ हम एलहुँ हँ सामान रखलहुँ अहाँके छी लाइट करै लए, केना करबै? हम बोले कैलाश अछि, कैलाश संतोष झाके छोट भाय हमरा सब सङ्गे नाटक करै छलै। हम बोले स्क्रिप्ट हिनका बुझल छनि, अहाँ लाइट पर बैसल रहता, ई अहाँके बतबैत रहता। मोटा मोटी जोन सब बुझा देलियनि, एना छै भैया, ई सेट छै, एना छै, एना छै। तऽ ओहिठामसँ जाके लाइट अबिते लाइट पर चलि गेला। तऽ ई छलथि हँ कुमार शैलेन्द्र। ओ कहि सकै छलखिन हँ जे हमरा बुते नहि हैत या भऽ सकै हमर बेइज्जती भऽ जायत। नहि, ओ ई नहि देखै छलखिन जे हमर बेइज्जती हैत कि की हैत। रंगमंच छै तऽ हमरा योगदान देबाक छै। और मैथिली रंगमंचके नाम अबिते तऽ उछलऽ लगै छलखिन हँ। जाहि दिन ओ पैर रखलथि हँ दिल्लीमे, ओहि दिन सीधे ऑडिटोरियममे पैर देलथि हँ। और हुनका रहैत कतेक काज केलहुँ, कतेक नाटकमे गीत सब लिखबेलहुँ, 2-2 टा स्क्रिप्ट एहिठाम लिख लेता। नयका बंजाराके जे रूपांतरण केने छलै तऽ लाजवाब, LTG में शो भेल छलै, बहुत बढ़िआँ। आ ओहि नाटकमे एकटा अद्भुत खिस्सा कहै छी अहाँके कुमार शैलेन्द्र जी सङ्गे। ओ नाटक खतम भेलै, हुनका मंच पर सम्मानित कयल गेलनि, एलखिन आ हम माइक पकड़िके घोषणा कऽ देलियै जे अगिला नाटक जे हैत मणिपद्म जयन्ती होइ छलैए, तऽ मिथिलांगन मनबै अछि मणिपद्म जयन्ती। तऽ अगिला 2008 मे जे नाटक हैत, 2007 मे अगिला नाटक सितम्बरमे छलैए। आब जे नाटक हैत कुमार शैलेन्द्रके लिखल उगना हॉल्ट, नाटकके नाम उगना हॉल्ट, ई हम घोषणा कऽ देलियै। भऽ गेलै सभटा चीज, मंच पर बजता तऽ की बजता। जखन मंचसँ बाहर एलियै हमसभ, हमरा शैलू भैया कहै छै संजय अहाँ ई की कऽ देलियै यौ, ई उगना हॉल्ट की छियै? हमले स्टेशनके नाम छियै उगना हॉल्ट, मिथिलामे सब जनै छै और उगना हॉल्ट नाम सुनिएके अहाँके बुझायत जे मिथिलेके कतहुके चीज छै। हमले भैया एहिपर नाटक लिखियौ। कहै छथिन एखन किछु गप नहि सप नहि किछु नहि, अहाँ नाटकके नामो कहि देलियै? हमले हँ भैया कहि तऽ देलियै। तऽ कोना सम्भव छै? बोले अहीं बुते सम्भव छै, तैँ हम कहि देलियै। अहाँ विश्वास करू, ओ नाटक लिखला, हमरा सबके बीच वएह जे कहै छै राइटर डायरेक्टरवला गप होइत रहल होइत रहल, अन्तमे नतीजा ई निकललै। हम कहलियै प्लेटफॉर्म छै, अगर स्टेशन छै तऽ स्टेशनेके क्रिएट करबै, ओहिपर किछु घटना घटा दियौ, लेकिन लिखू अहाँ उगना हॉल्ट। तऽ फेर ओ सोचिके हम 2 दिन 4 दिन टाइम लेलाके बाद ओ बजला, देखू स्टेशन तऽ नहि हैत, हँ उगना हॉल्ट एकटा पार्क भऽ सकैए, पार्कके नाम सेहो हम उगना हॉल्ट कहि सकै छी, पार्क उगना हॉल्ट अछि। तऽ एहिठाम 2टा खिस्सा चलै, जेना रुक्मणी हरण के लोगमे 2टा खिस्सा चलै छै ने, एकटा रुक्मणियावला एकटा रुक्मणीवला, 2टा भेलै ने। ओहिमे 2टा पार्ट केलखिन। एक तऽ जते मैथिल कलाकार सब दिल्लीमे आबिके स्ट्रगल कऽ रहल अछि ओकर खिस्सा, ओ सब ओहि पार्कमे जमा होइ छै, ओकर व्यथा, ओकर हँसी, ओकर मजाक, ओकर दर्द, ओ एकटा पार्ट छलैए। जते स्ट्रगल करै छलै मैथिल कलाकार सब ओ देखलखिन स्ट्रगल, ओकरा लिखलखिन। आ एक तरफ अपार्टमेंटमे मैथिलो सब रहि रहल छथि, ओहि पार्कके दुनू बगल अपार्टमेंट छै आ दुनू तरफ अपार्टमेंटमे एकटा अलगे खिस्सा चलै छै, ओ बहुत कॉमेडी छै। 2 पार्ट चलै छै, 2टा नाटक, एगो नाटकमे 2टा नाटक चलै छै। तऽ ई शैलेन्द्र भैयाके सेहो एकटा सफलता छनि। ओहि नाटकके 2008 मे मिथिलांगन ओ शो केने छलै, 2008 मे अहाँके श्रीराम सेंटरमे। ओहि समयके 2008 मे, हाँ 2008 मे हमरा नहि बुझाइए जे 1.5 लाख रुपया कोनो मैथिली नाटक पर खर्च भेल हेतै से। ओहि समयमे 1.5 लाख रुपया खर्च भेल छलैए, सबसे महग नाटक। हम ओतबी शर्त रखलियै, भैया सिनेमा नहि बनैया मैथिलीमे, तऽ कि हमसब बैसल रहब, मरि जायब तऽ सिनेमा बनतै आ हमर सबके बाल बच्चा किछु नहि देखै, कहिया देखब सिनेमा? तऽ अहाँ की चाहै छी? हम रंगमंच पर हम सिनेमा नहि देखा सकै छी नाटकके संग संग। कुमार शैलेन्द्र 1 सेकेंडके समय लेला, कहला हँ किया नहि देखेबै यौ, देखा सकै छी। हमले लिखू अहाँ, तऽ चलू लिखै छी। 5टा 6टा गीत जे ओ गीतके जे जन्म देलखिन ओहि नाटकके लेल, अद्भुत गीत छलैए। और छलैए तऽ नाटक ओहिमे नाटकीयता सेहो छलैए, लेकिन सिनेमावला फीलिंग सेहो अबै छलैए। आ हमरा नाटकमे एकटा खूबी अछि, सुंदरम जी हमरा सङ्गे रहै छथि नाटकमे, सङ्गीत वएह दै छथि, चाहे डांस हुए चाहे किछु हुए, एकोटा रिकॉर्डेड म्यूजिक हम नहि बजबै छी। हमर सभटा, एखनो अहाँ नाटक देखने हैब रुक्मिणी हरण, सभटा म्यूजिक लाइव चलै छै हमर, हम रिकॉर्डिंग पर किछु नहि करै छी। तऽ ओ जे जखन बनलै, जखन हिट भेलै नाटक, प्रकाश झा आबिके हमरासँ शाबाशी देलथि कि भाइ डिजाइन बहुत नीक लागल हमरा, ई नाटकके बहुत नीक लागल, खुश भेलहुँ। तऽ ई छला शैलू भैया। रंगमंच पर कोना सिनेमा दिखायल जेतै, एकटा राइटरके की दृष्टि होइ छै ओहि प्रति सेहो सम्भव कऽ के देखा देला ओ। मैथिली रंगमंच और सिनेमा पर गपशप करब आगू अपनेसँ, लेकिन 2टा बात एखन तकके बात हमरा लागल जे 2टा चीज। पहिल तऽ अहाँके नाटकके शो अइ आ तुरंत अहाँ बैसा देलियै कोनो आदमीके जे रिहर्सल नहि देखने छै तकरा लाइट करऽ, लाइट बहुत महत्वपूर्ण चीज छै नाटकके। दोसर बात जे बिना कोनो पूर्व सूचनाके या आपसी मंतव्यके अहाँ नाटकक नाम घोषित कऽ देलियै, ई दुनू भावनात्मक डिसीजन लगैए कि लगैए जे नाटक जे अभ्यासके चीज छै ताहिमे भावनात्मक डिसीजन लेनाइ ठीक छै? एक्सपेरिमेंट हेबाक चाही, चाहे भावनात्मक हुए चाहे जे जे तरीकाके अहाँ बुझू। कहैके मतलब ओहि समयमे हम जखन हुनका लाइट पर बैसा देने रहियनि, हमरा लग टीम नहि छलै ओहन ने, टेक्नीशियन सब नहि छला, लेकिन शैलू भैया पर हमरा भरोसा छला, हिनका बुझा देबनि, मंच देखा देलियनि, सबटा चीज बता देलियनि, बाकी कैलाश एकटा देलियनि असिस्टेंट हुनका, तऽ ओ भऽ गेलै। ठीक छै। रहल स्क्रिप्टके गप, तऽ अहू विषयमे हमरा शैलू भैया पर पूरा कॉन्फिडेंस छल। हुनकर जे स्ट्रेंथ छलनि हेँ लिखऽके पावर जे छलनि हेँ, कलमके जे ताकत छलनि हेँ हुनकर, हुनकर जे इमेजिनेशन सब छलनि हेँ ओ अद्भुत छलैए। मतलब शैलेन्द्रे जी लिख सकै छथि, दोसर नहि। मैथिली रंगमंच आ सिनेमा के अंतर संबंध पर गप करब एहि ब्रेक के बाद। आइ के अतिथि छथि संजय चौधरी, मिथिला चैप्टर चैनल है, कार्यक्रम में फेस टू फेस। एहि ब्रेक के बीच में अपने लोकनि एहि चैनल के सब्सक्राइब करब, एहि वीडियो के शेयर करब। तुरंत घुरि अबै छी। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है मिथिला चैप्टर चैनल कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। उसका अतिथि छथि संजय चौधरी। संजय जी, ब्रेक पर जाए से पहले गप करैत रही अपना सब रंगमंच और फिल्म के संबंध पर। मैथिली रंगमंच आ मैथिली फिल्म वा आनो रंगमंच के संदर्भ लैत एहि दुनू के संबंध केहन हेबाक चाही? माय बेटा के, माय बेटा के। अच्छा, सिनेमा के जन्म देनिहार मंचे छै रंगमंच। एहिठामसँ ओकरो जन्म भेलैए, ओ कोनो मंगल ग्रहसँ नहि एलैए, पहिने रंगमंच शुरू भेलै, सिनेमा बादमे एलैए। ठीक छै। आब अहाँ कहबै मैथिली सिनेमा और मैथिली नाटक रंगमंच, अखनो मैथिली सिनेमासँ समृद्ध छै मैथिली रंगमंच, बेसी सुदृढ़ छै, समृद्ध छै, पसरल छै और लोकप्रिय छै। आ दुर्भाग्य छै जे कएक साल पहिने एगो सिनेमा हिट भेल छलैए, सस्ता जिंदगी महग सिनूर, ओकर बादसँ ओहि लेवलके एकोटा सिनेमा नहि पब्लिकली हिट नहि छै। पुरस्कार जे जीत गेला से जीत गेला। लगभग 62 साल के सिनेमा छै मैथिली के उम्र, मैथिली सिनेमा इंडस्ट्री के। हाँ, ममता गाबै गीत से लऽ के जे अहाँ शुरू करबै तऽ ठीक छै। अखनो मैथिली रंगमंच भारी छै मैथिली फिल्म जगत पर, भारी छै। आ कहबै जे माय बेटाके रिश्ता किया, तऽ जन्म दै छै ने, एहिठामसँ जन्म लऽ लऽ के तऽ सब जाइ छै, एक्टिंग सीखै छै लोग रंगमंच पर, की की नहि सीखैए, ओ सीख सीख के जे जाय ओहिठाम ओ माजल हेतै। अखनो अहाँ बॉलीवुडके लऽ लियौ ने, जे रंगमंचसँ गेल छै ओकरा सोझा केओ ठाढ़ नहि भऽ सकैए। तहिना मैथिली रंगमंच छै, अखनो जे मैथिली रंगमंचसँ अहाँ कलाकार सब अगर सिनेमामे अनबै, बढ़िआँ बढ़िआँ टिपिकल सब चुनि कऽ जे योग्य अहाँके चाही, जाहि पात्रके हिसाबसँ, तऽ अखनो ओसब अहाँके बढ़िआँ काज करता। लेकिन दुर्भाग्य मैथिली सिनेमाके प्रोड्यूसर छथिन तऽ हमर भागिन हैत एकर हीरो, डायरेक्टर छथिन तऽ हमर साइरके बेटी छै ने ओ हीरोइन बनतै। ई जहिया खत्म भऽ जायत तहिया मैथिली सिनेमो हिट हैत। परिवारवाद, परिवारवाद छै ने, ई छै पैसा बचबै लेल चाहे अपनाके उठबै लेल, ओ प्रोफेशनल चीज छै, कमर्शियल चीज छै सिनेमा, ओकरा सङ्गे खेलवाड़ नहि करू। ओकरा दोसर गप सर्वहाराके चीज हेबाक चाही। किछु बुद्धिजीवी वर्गके लोग मिल कऽ चाहबै जे हम हिट करा ली, नहि हैत। एहन चीज सब अनियौ, एहन अहाँ वातावरण पैदा करियौ, बना दियौ जे पूरा सर्वहारा अहाँसँ जुड़ि जायत, तखने अहाँके उत्थान अछि। और मैथिली सिनेमा हम सबसँ निवेदन करबै, महग बजटवला सिनेमा नहि बनाउ। मैथिल सब तितर बितर भेल अछि, जे जतऽ अछि मैथिलीके सिनेमा नहि रिलीज भऽ सकैए दरभंगा मधुबनीमे, ई हाल अछि। संजय जी, मैथिली फिल्मके एखन देखने हेबै दरभंगा मधुबनी वा आन आन मिथिलाके आन आन क्षेत्र सबमे जतेक सिनेमा हॉल रहै से सबटा बंद भऽ चुकल छै, भऽ रहलैए सेहो। बिल्कुल OTT के जमाना छै, तऽ मैथिली फिल्मके OTT पर केना देखै छियै अपने? बहुत नीक भविष्य छै। जँ OTT पर अहाँ आबि जाउ तऽ कमसँ कम मैथिली फिल्मके लेल, चूँकि मैथिल सब बुद्धिजीवी होइ छथि, पढ़ल लिखल सब होइ छथि, आ एकटा वर्ग छै जे पसन्द करै छै सिनेमाके, बहुत बड़का वर्ग छै, बाकी सब वर्गके लोग देखै छै। लेकिन OTT जे हेतै, सिनेमा थिएटरमे जाकऽ देखनाइ PVR टाइपमे एकटा वर्ग विशेष जाइए विशेष, लेकिन OTT पर जखने आबि जेतै सिनेमा तऽ सब वर्गके पहुँचमे भऽ जेतै ओ, तऽ अहाँके दर्शक बढ़ि जायत। आ कहि सकै छी अहाँके भविष्य बहुत नीक अछि जँ OTT पर अहाँ सब किछु आनि दै छियै। आ एबाक चाही, एबाक चाही। बॉलीवुड आबि गेल है। और एकटा बात जोड़ि दी, क्षेत्रीय भाषामे ओ दम छै, ओ बॉलीवुडके पछाड़ि दै छै। आइ साउथके फिल्मके लियौ, आब बॉलीवुड ओकरे नकल कऽ रहल अछि। अपना सब लोग तऽ अथाह खिस्सा कहानी अछि, ओते नहि हेतै कतहु जते अपना सब लग अछि। ओकरा सबके जहाँ नीक जकाँ खाली बना कऽ OTT पर अनियौ, कहै छी जे बहुत उज्जवल भविष्य, बहुत उज्जवल, बहुत बहुत। ग्रामीण रंगमंच पर की विचारै छी अपने? देखियौ ग्रामीण संदर्भ ई अइ जे जेना दिल्ली एहन महानगर, ठीक, एतऽ मैथिलीके कतेको संस्था काज करै छै, कतेको नाटक होइ छै सालाना, कलकत्तामे होइए, पटनामे होइए, आन आन आओर जतेक क्षेत्र मैथिलीके जे शहर अइ, मैथिल सब जतऽ छथि ओतऽ करै जाइ छथि। मुदा मिथिलासँ नाटक हेरा रहल छै। 3 दिन पहिले सुनैत रहियै कोइलखमे होइ छै, आब ओहो धीरे धीरे मकमका रहलैए। गाम गाममे दुर्गा पूजा, छठि, दीवाबाती, एहि सबमे नाटक होइ, सेहो आब धीरे धीरे परम्परा शेष भऽ रहल छै। तऽ ग्रामीण रंगमंच एकदम मने कटि रहल छै, वा एना कही सोझ सोझ अगर कही तऽ बन्द भऽ रहल छै लगभग, ओ परम्परा खतम भऽ रहल छै। की कारण लगैए एकर? एकेटा, पहिने मनोरंजनके साधन नाटकेटा होइ छलैए गाममे, नहि टीवी नहि बिजली किछु तऽ छलैए नहि। गामक लोकके मनोरंजन केना हेतै? तऽ सबके इंतजार रहै छलैए जे सालमे एक बेर छठि पाबनि हुए चाहे जे हुए, सब जमा हेतै 2-3 दिन लगातार, चाहे प्रौंटे पर किया नहि कराए, सब छुट्टी लऽ लऽ के गाम अबै छलैए आ नाटक खेलाइ छलैए। ओ 1 सालके टॉनिक ओकरा भेटै छलैए, ओहि 1 सालमे एक बेर रिचार्ज होइ छलैए मनोरंजनके दृष्टिसँ, आ भरि साल खेप जाइ छलै ओकर चर्चा करैत करैत। तऽ एक तऽ मनोरंजनके साधन आब की भेलैए तऽ घर घर मोबाइल छै, टीवी छै, तऽ ओहिसँ लोक फराक भेल जाइए। लेकिन इम्हर हम देखलियै होइतो छलैए पहिने मिथिलामे अपना सबके एकटा परम्परा छलैए ई, हँ परम्परा भऽ गेल छलैए गामे गाम, ठीक छै, भरि भरि राति जागि कऽ। आब की भेलैए, लोक कटि गेलैए मोबाइल आओर टीवीके दुआरे। लेकिन फेर हम देखलियै कि जखन पलायन शुरू भेल, अपना सब महानगरमे आबि गेलहुँ, तऽ एहिठाम जे रंगमंच मैथिली जगजियार भऽ गेलै, सब नवयुवक सब आबि आबिके केलथि एहिठाम। तऽ आब देखा देखी दिल्लीके देख देख कऽ लोक गाम जे जाइए तऽ कहैए कि हमहूँ सब नाटक खेलायब, आब गामोमे खेलायब। हम कए ठामके हम बता सकै छी अहाँके जे गामोमे फेरसँ शुरू भेल है ई चीज, एकटा शुभ। हँ, और ग्रामीण नाटकके हम एकटा शैली मानै छी, ओ ग्रामीण शैली ओकरा कहियौ अहाँ, ओकर अपन शैली छै, ठीक। आब आब भऽ सकैए ओहूठाम किछु बॉल बत्ती जरबैत हैत सब तऽ नहि कही, लेकिन हमरा सबके ओ पेट्रोमैक्स वाला जमाना याद अछि, ओ पर्दा उठता है पर्दा गिरता है, हँ तऽ ओ याद अछि। तऽ ओहो एकटा शैली छलैए, ग्रामीण शैली ओकरा कहि सकै छियै हम। ओहि शैलीके अहाँ इग्नोर नहि कऽ सकै छियै। पढ़ि लिख कऽ हमसब दिल्लीके आगू बढ़बैमे योगदान दऽ रहल छियै, तहिना गामसँ जे हमसब नाटक करै छलहुँ हेँ सीख सीख कऽ, आइ दिल्लीमे आबिके एहि रंगमंचके ऊपर लऽ जा रहल छी। दुनू जुड़ल छै, ओकरा अहाँ अलग नहि कऽ। दूटा सवाल संजय जी आओर तुरत तुरत। एकटा तऽ जे मैथिली रंगमंचके जे अभिनेता छथिन हुनकर एकटा एस्टैब्लिशमेंट, मने फेस एस्टैब्लिशमेंट और कैरियर एस्टैब्लिशमेंट से किया नहि होइ छनि आन आन रंगमंचके देखैत? आनो रंगमंचके जे एस्टैब्लिश भेलैए फेस कलाकार सभक, एक्टरके गप अहाँ कऽ रहल छी, ओ तखने एस्टैब्लिश भेलैए जखन ओ सिनेमामे गेलैए। पुनः सिनेमा अबैए पिक्चरमे, आबि जाइए। नाना पाटेकरके लियौ, ओ पैसाके लेल सिनेमा नहि करैए, सॉरी ओ शौकसँ सिनेमा नहि करैए या खाली पैसा कमाइ लेल सिनेमा नहि करैए। ओकरा जखन पैसाके अभाव बुझाइ छै ने तऽ ओ चलि जाइ छै, एकटा सिनेमा कऽ लै छै, फेर बैसि जाइ छै, थिएटरमे लागि जाइ छै, थिएटरमे लागि, ठीक छै। तहिना यशोदासके अहाँ लियौ, गायक छथि, हुनका जखन पैसाके कमी बुझाइ छै तखन ओ गीत गबै छथिन। तऽ एहन टाइपके होइ छै। अहाँ कोनो फेस बढ़िआँ, और हमर सबके दायित्व अइ जे हमर सबके लिमिटेशन एकटा थिएटर तक रहि गेल है, ओही मंच पर आनि कऽ ककरो अहाँ ऊपर उठा दियौ ताकि सिनेमावलाके नजर पड़े। सिनेमावलाके नजर पड़ै छलैए बॉलीवुडमे तखने उठा के लऽ जाइ छलैए थिएटरसँ। कतेको रास, कतेको रास पृथ्वी थिएटर के लोक देखै लए अबै छलै, ओहिमे आर्टिस्ट सिलेक्शन, प्रोड्यूसर डायरेक्टर सब आ उठा के लऽ जाके। गब्बर सिंह ओहीसँ निकलल अइ, अमजद खान, अमजद खान ओहिना लऽ गेल छलै जावेद अख्तर हुनका उठा कऽ, ठीक छै। तहिना अगर हमहूँ सब मैथिली रंगमंच पर यथाचित मतलब जते संभव हुए कि कोनो अहाँके लग नायक छथि, एक्टर छथि, तऽ हुनका क्षमताके देखैत हुनका कते अहाँ हाईलाइट करियौ, कते ऊपर उठाबियौ जे शायद हिनका पर किनको नजर पड़े। जेना हम एकटा शुरुआत केने छी, एकटा अखने हम मंच से घोषणा केलियै महानायक अनिल मिश्राके, सिनेमा हुए, सीरियल हुए, नाटक हुए, ओ एकटा व्यक्तित्व छै महानायकके, तऽ हम हुनका बजा बजा कऽ कि नहि एहि रोलमे अहीं हमरा चाही, एहि रोलमे अहीं हमरा चाही कऽ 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 हम कोशिश केलियै जे हिनका जे फलक पर हिनकर नाम उभरि कऽ अबनि जे नहि एहि आदमीके एहि कैरेक्टरमे बाप रे बाप लेल जा सकैए, ई एकटा व्यक्तित्व छै। तहिना कऽ कऽ बहुत छथि अपनामे, महिला सब छथि, पुरुष कलाकार सब छथि, तऽ हुनका एकदमसँ एस्टैब्लिश पहिने रंगमंच पर कऽ दियौ। रंग अहाँ एस्टेब्लिशमेंटके गप केलियै, अहाँ रंगमंच पर एस्टेब्लिश कऽ देबै तऽ सिनेमावला जरूर लऽ जेतै घीच कऽ। ओ अनतै कतऽसँ कलाकार? जे एहि दुनियाके लोक छै तकरे लेतै ने, एक्टरेके लेतै ने। तऽ एक्टर जे एस्टेब्लिश छै रंगमंच पर हुनका लेबैए पड़तनि कि नहि, फलाना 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 लिस्टेड करथिन, एहि कैरेक्टरमे ई कैरेक्टरमे देखने छियनि हिनकर काज हम, तऽ सिनेमामे किया नहि कऽ सकै छै? तऽ ई एकटा दायित्व छै निर्देशकके, हुनकर आँखि जे छै ओ खोजैके चाही, खोजि खोजिके हुनका ओहि कैरेक्टरके उभारऽके चाही रंगमंच पर, ताकि ओ अपन प्रोडक्शन करथिन कलाकारके आ प्रोडक्शनके सप्लाई कऽ देथिन सिनेमामे। हाँ, पूरा इंटरव्यूमे अहाँ बहुत रास लोकक नाम लेलियनि हेँ से नीक रूपमे, सकारात्मक रूपमे। बहुत कम गोटे पूरा मने कैमराके सोझामे ककरो नाम लऽ पबै छथिन वा लैत छथि। ई सब करैत काल कखनो एतेक रास काज अहाँके कयल अइ दिल्लीमे वा आन रंगमंच पर, आत्ममुग्धताके शिकार होइ छी कखनो? कखनो नहि। मोनमे गुमान होइए? नहि, नहि होइए, कियाकि एखन हम ओहि लेवल पर गेले नहि छी। एखन हमरा बुझाइए बहुत सफर हमर बाकी अछि। 2 गो 4 गो 10 गो 20 गो नाटक कऽ लेलासँ एकदमसँ गुमान कऽ ली से नहि हैत। गुमान तखन हेतै जे हम हुए, चाहे हम छी, चाहे औरो केओ छै थिएटरसँ जुड़ल लोक, हुनकर कलाकार सब डंका बजा देथिन सिनेमामे जाकऽ, तखन हमरा गर्व हैत। गुमान संजय चौधरी के अल्टीमेट टारगेट छनि हुनकर कलाकार सिनेमामे जाइन? बिल्कुल जाइन, किया नहि जेथिन, जेबाक चाही। सिनेमामे कलाकारेके रोल भेटऽके चाही, एक्टरके भेटऽके चाही जे जीवन दऽ रहल है अहाँके मैथिली रंगमंचके लेल, मैथिली भाषाके लेल। और एकटा बात और कहि दिअ, मैथिली भाषाके लेल जते त्याग, जते समर्पित रंगमंचके कलाकार सब रहलथि है, आन कोनो क्षेत्रके लोक नहि छथि। ई डंकाके चोट पर हम कलाकारके सामाजिक सरोकार पर की विचार रखै छियै? हेबाके चाही, तखने समाजे से कलाकार होइ छै ने। समाज से तऽ बहुत किछु सीख के अबै छै ओ। आ कलाकारके एकटा नीक कलाकार वएह अछि जे भरि जीवन समाज से सीखैत रहए, तखने ओ कैरेक्टरके संगे, अपन चरित्रके संगे इंसाफ कऽ सकतै। अहाँके नाटक संगीत प्रधान होइए? जी। नाटकमे संगीतके कतेक जरूरी मानै छियै? बहुत जरूरी। जेना एकटा व्यक्तिके गृहस्थ जीवनके लेल, सम्पूर्ण हेबाके लेल अर्धांगिनी चाही ने। एकटा विवाह होइ छै पुरुषके स्त्रीसँ, स्त्रीके पुरुषसँ, तखन ओ कम्प्लीट होइ छै एकटा दाम्पत्य जीवन। तहिना नाटकके अर्धांगिनी छै संगीत, अर्धांगिनी छै आधा। हम माफ करब, नाम लै छी बाबा करंतके, हुनका संगे हम काज केने छी। ओ कहलखिन ने नाटकके अर्धांगिनी छै संगीत, ओकरा अहाँ हटा देलियै तऽ अहाँ अधे बचलहुँ, अहाँ अधूरा नाटक देख रहल छी, आधा देखा रहल छी अहाँ। जँ संगीतके नहि रखबै नाटक अहाँके सम्पूर्ण नहि हैत। मात्रा कते रहक चाही? मात्रा ओ अहाँके ऊपर निर्भर करैए कि केहन स्क्रिप्ट अइ, कते गुंजाइश बैसैए। अगर अहाँके बुझायत जे कतहु जे जबरदस्ती केओ ठूसि रहल छै तऽ कनि अखरि जाइ छै लोकके। अहाँके हालेमे नाटक भेल रुक्मिणी हरण? जी। ओहिमे सबटा गीत पूरा पूरा छलै? जी। उचित मानै छियै एकरा? जी, पूरा छलै, स्क्रिप्टोमे छलै बहुत गीत। ई नहि जे हम बहुत किछु, हाँ एगो आधगो गीत हम बदलि जरूर देलियै, लेकिन ओकर लम्बाई चौड़ाई गीतके ओतबी छै जते ओ लिखल छै ओहिमे, हम ओतबी इस्तेमाल केलियै, ओतबी प्रयोग केलियै। एकटा गीतके अमूमन हम चूँकि 2022 में शो कऽ रहल छियै तऽ अहाँ देखने हेबै एकटा जटा जटिनके धुन पर गीत आबि गेलियै, ठीक। लेकिन ओहिठाम जे मूल नाटक छै, मूल गीत छै, ओ सलहेशके गीत छै ओहिमे लिखल। और पंडित गोविंद झा जी ओहिमे लिखने छथिन जे रुक्मिणिया के सुनमा नचैया गोबैया, प्रेम प्रसंग वाला गीत ओहिमे, लेकिन सलहेश वाला स्टाइलमे लिखल छै ओ। तऽ हमरा बुझायल कि आइके दिल्लीमे 2022 में चूँकि 35 साल पहिने मंचित भेल छै, तऽ 2022 में जे करबै तऽ केना कनेक्ट करबै एकरा, किछु प्रयोग कयल जाय एहिमे। ओहिमे बाध्यता नहि छै जे अपना दिससँ ओ लिख देलखिन हेँ सलहेशके धुन या कोनो धुन, लेकिन अहाँ हमहूँ की केलियै, कोनो फिल्मी धुन नहि लेलियै, लोके धुन लेलियै। जेना सलहेश लोक धुन छै, तहिना हम जटा जटिन वाला ओ लेलियै, लोक धुन इस्तेमाल केलियै कनि लोकके मनोरंजनके लेल। एकटा कहै छै ने पैकेज बनबऽ पड़ै छै। लोकके मनोरंजन करैत काल अपनेके ई नहि लागल जे पूरा पूरा गीत राखि कऽ 5-7 टा लोक कदाचित लोकके इहो लगै जे अतिशयोक्ति भऽ गेलै? पूरा पूरा गीत ओहिमे लिखले छै, ओतबी टा गीत जते समय ओहि गीतमे लगितै ओहो गीतमे। हाँ, एकठाम जरूर हम अहाँके बात मानि लेब, ओ जे जखन ओ गौरी पूजू गौरी पूजू रुक्मिन पुरत कामना, ओहिठाम 2-4 लाइन लिखल छै। आ हम ओहिठाम चूँकि कलाकारके मौका देबाके लेल गायिका सब छलखिन हेँ, आरती मिश्रा, स्नेहा झा, ई सब सुंदरम जी के टीम छलै ने, तऽ ओहि टीमके हम नहि चाहै छी जे हम इग्नोर करी, तऽ हुनको पूरा मौका दिए मंच पर अपन क्षमता देखबऽके। तऽ ओ गीत खाली 2-4 लाइन हम बढ़ा देने छियै, नहि तऽ लेंथ जे देखबै अहाँ नाटकके गीतक ओतबी छै, ओहिमे नहि। जेना लास्ट गीत छै की कहलियै ओकरा, बेर पड़ल भाई, ओतबी लिखल छै, हम ओतबी यूज केलियै, कोनो बेसी नहि यूज केलियै। जे कृष्णके आगमन होइ छनि तऽ ओतबी 2 लाइनके गीत छै। हँ, ओकरा कनि सीनके बनबै लेल ओ भऽ सकैए 2 बेर 3 बेर वएह लाइन रिपीट भेल हेतै, लेकिन पूरा गीत नहि छै, गीत ओतबी छै। ओ तऽ ओ डायरेक्टरके कनि तऽ फ्रीडम होइ छै ने। दर्शक लोकनि, अजुका अतिथि छथि संजय चौधरी। हिनकासँ गपशप भऽ रहल है मैथिली नाटक पर, मैथिली रंगमंच पर, मैथिली फिल्म पर आदि आदि विषय पर। हिनकासँ आओर गपशप करब एहि छोट सन ब्रेक के बाद। अपने लोकनि देखैत रही मिथिला चैप्टर। एहि ब्रेक पर हम जहन जा रहल छी, अपने एकरा सब्सक्राइब करिए, वीडियो के शेयर करिए, तुरंत घुरि कऽ अबै छी। ब्रेक के बाद पुनः अपने सबके स्वागत है। ई मिथिला चैप्टर चैनल है, कार्यक्रम के नाम है फेस टू फेस। अजुका अतिथि छथि संजय चौधरी। संजय जी, 21वीं शताब्दी के नाटक, अहाँ जेकि 20वीं शताब्दी में सेहो नाटक केने छी जी, 20वीं शताब्दी के नाटक से लऽ के 21वीं शताब्दी के नाटक तक अबैत अबैत मैथिली नाटक में की सब सकारात्मक परिवर्तन बुझाइए? बहुत रास नव सोच के जे लोक सब एलथि है एहि 21वीं शताब्दी में, बहुत रास प्रयोग कऽ रहल छथि नाटकके लेल और बहुत मेहनत कऽ रहल छथि। हम खास करके चूँकि दिल्लीमे छी तऽ दिल्लीके बात करै छी। हम देखलहुँ हेँ कि मैथिली नाटकके दिल्लीमे टिकट पर लोग देखै लेल गेलथि हेँ, टिकट कटा कऽ। प्रकाश झा के नाटक, प्रकाश झा के नाटक, कएकटा नाटक, कएकटा नाटक। ई सकारात्मक थिक। आ लोग हाउसफुल भेल है, लोग देखलक, 2-2टा शो चलल है, 2-2टा शो चलल है। तऽ नाटकमे अहाँ टिकट लऽ के मैथिली नाटक देखऽ जाइ छी, आपके कथी कतेक बदलाव चाही अहाँके? किछु तऽ बदलाव एलै, जेकि फ्रीमे लोग देखै लए तैयार नहि छलै, आब लोग टिकट कटा के देखैए अहाँके नाटक, तऽ ई बदलाव एलै। जाहि नाटकमे बदलाव अनलखिन हेँ तैँ लोग देखऽ जाइ छै। अहाँ वएह घिसल पिटल चीजके ओही जमानामे लऽ जेबै लोकके तऽ नहि जायत। खास कऽ के अजुका नवयुवक कनेक्ट करै छै अपन पीढ़ीके, अपना समयके, भले ही स्टोरी कतबो पुरान होइ। रामायण जे रामानंद सागर बनेलकै से आब जे बनतै अन्तर हेतै, अन्तर हेतै। जे नहि अन्तर हेतै तऽ लोग नहि देखतै, तऽ ओकरा कनेक्ट करऽ पड़तै। तऽ से एकटा अहाँके वस्त्र विन्यासके आधार पर लिअ, वेशभूषाके लाइटिंग पर, सोच पर या डिजाइनिंगके लेवल पर लिअ, बहुत बदलाव आबि गेलै। मैथिली नाटकके एखनके जे स्थिति छै ताहिसँ सन्तुष्ट छी अपने? दिल्लीमे तऽ सन्तुष्ट छी हम, बहुत लोक काज कऽ रहल छथि आ बढ़िआँ काज कऽ रहल छथि। संजय चौधरीके अगिलका प्रोजेक्ट सब की सब छनि? हमर तऽ मेन फोकस रहैए लोक नाटक पर, कि मिथिलाके बाल बच्चा सब जे आजुक जनमल धियापुता सब है ओकरो पता चलै लोक गाथा की छलै, मिथिलाके की सब खिस्सा कहानी। रियलिस्टिक चीज तऽ छैहे, ओ तऽ सब ठाम छै, लेकिन कतहुके लोक गाथा ओकर अपन धरोहर छै। जे महाराष्ट्रके छै ओ ओतऽके नहि भऽ सकैए, मिथिलाके नहि भऽ सकैए, जे मिथिलाके छै ओ महाराष्ट्रके नहि भऽ सकैए, ठीक छै। लेकिन जे रियलिस्टिक खिस्सा छै वएह भूखमरी महाराष्ट्रमे देखेबै तऽ मिथिलोमे वएह छै रियलिस्टिकमे। ओ बाढ़ि अबै छै तऽ पानिसँ बाढ़ि महाराष्ट्रोमे अबै छै आ पानिसँ बाढ़ि मिथिलोमे अबै छै, ओ तऽ बराबर छै। अगर किछु अलग छै तऽ ओ छै लोकगाथा, ओकर भाषा आ लोकगाथा। तऽ हमर कोशिश रहैए जे लोकगाथाके लोक बुझै। हँ, मिथिलांगनसँ अपने एसोसिएट छियै जी बहुत दिनसँ जी, तऽ मिथिलांगनके संगे संजय चौधरीके कोऑर्डिनेशन आ संगे मिथिलांगनके आगूके की सब योजना छै, कोना काज करैए दिल्लीमे, ताहि पर दू टप्पी करी हमसब। नीक जकाँ, बहुत नीक सवाल अछि अहाँके। चूँकि हम मिथिलांगनसँ छी, मिथिलांगन मात्र संस्थाटा नहि अछि। 1992 में 30 बरख पूरा भऽ गेलै ने मिथिलांगनके। ओ इएह सोचिके बनायल गेलै संस्था कि हमसब जे दिल्ली आबिके बैस गेलहुँ, हमर सबके जे बाल बच्चा हैत एहिठाम ओ दिल्लीके सभ्यता संस्कृतिमे ढलि जायत या रङ्गि जायत, तऽ ओकरा बचबऽके लेल अपन अगिला पीढ़ीके अपन सभ्यता संस्कृतिसँ जोड़ऽके लेल की कयल जाय, तऽ संस्था बनायल गेल मिथिलांगन। मिथिलांगन एकटा मिशन छै, मात्र एकटा संस्था नहि यऽ, मिथिलांगन एकटा मिशन अछि। ओहि मिशन पर काज कऽ रहल साहित्यिक, सांस्कृतिक आ सामाजिक तीनू पर काज मिथिलांगन शुरूसँ करैत आयल है, अखनो कऽ रहल है। नाटक एकटा माध्यम छै ओहि मिशनके पूरा करऽके। फुल टाइमर नाटक नहि अछि, मिथिलांगन नाटक नहि करैए, फुल टाइमर नहि अछि 24 घंटा नाटकमे, से नहि। बहुत रास योजना छै, गरीबके मदद केनाइ, कोनो आपदा एलै तहूमे मदद केनाइ, हर चीजके साहित्यके प्रकाशन केनाइ, किताबके, सामाजिक स्तर पर सेहो काज, सामाजिक स्तर पर सेहो काज। जेना ई कोरोना कालमे लिअ, बहुत रास फोन एलै संस्थाके जे कनेक्टेड लोकसभ छलथि हेँ, NCR में जा जा कऽ गाड़ीमे बैस बैस कऽ मिथिलांगनक सचिव कार्यकर्ता सब भरि भरि महीनाके राशन पहुँचेलखिन हेँ, आओर मिथिलांगनके लोक अपन सहयोग कऽ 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 तऽ बड़का काज भेलै ओकरा जोड़िके रखनाइ अपन समाजके। तऽ अगिला पीढ़ीमे अपन भाषा, अपन संस्कृति, अपन व्यवहार कोना ट्रांसफर हैत, एकर एकटा मिशन छै मिथिलांगन। ठीक नहि तऽ की हेतै, हमसब तऽ बाजि लै छी मैथिली, काल्हि भने हम नहि करबै नाटक तकर दोसर करबे नहि करत, कियाकि मैथिली बुझिते नहि छै। आ जे केओ करबो करतै केओ देखै लए नहि जायत, किया तऽ मैथिली अबिते नहि छै, केना देखतै? तऽ से छै। आओर एकटा बात कहि दै छी, दिल्लीके जे परम्परा छै नाटकके, दिल्लीके परम्परा कि NSD वगैरहमे जेबै या बड़का बड़का थिएटर रंगकर्मी सब जे अछि, छोट बच्चाके प्रवेश नहि करऽ दै छै नाटकमे। किएक तऽ हल्ला होइ छै, शोर होइ छै, ठीक, ताहि दुआरे डिस्टर्ब नहि करय, लोक नाटक बुझै आ चलि जाय। मिथिलांगनोके पास ई कम्प्लेन एलै जे अहाँके नाटकमे ने बच्चा सब बड़ हल्ला करैत रहैए। तऽ हमर सबके अभूतपूर्व सचिव जे आब नहि रहला, स्वर्गवासी भऽ गेल छथि, श्री अभय कुमार लाल दास, तऽ हुनका हम कहलियनि जे हमसब भैया कहै छलियै ने, भैया एना एना कम्प्लेन आबि रहल अइ जे अहाँसब नाटक तऽ बड़ बढ़िआँ करै छी, बच्चा सब बड़ा डिस्टर्ब करैए, कैं कूँ जे होइ छै आवाज अबैत रहैए, से ओहिपर रोक लगा सकी तऽ नाटक आओर बढ़िआँ लगतै लोकके सुनैमे। हुनकर एकेटा कहब छलैए, अहाँ नाटक बन्द कऽ दिअ हमरा मंजूर अछि, हम बच्चाके प्रवेश नहि रोकि सकै छी, हम बच्चे लेल नाटक कऽ रहल छी, अपन भाषाके ओकरा बुझबै लेल नाटक कऽ रहल छी। भाषाके ज्ञान बच्चा जखन मायके गर्भमे रहैए तखनेसँ हेबाक चाही। जेना अभिमन्युके भेटल छलियै ने ज्ञान, युद्ध कौशल, युद्ध कौशलके, तहिना बच्चा तऽ मातृभाषा पेटेसँ सीखैए। ओकरा जे सब मातृभाषासँ अहाँ काटि देबै, कोनो प्रोग्राम करबै बच्चाके नहि लऽ जेबै, ओ नहि सीखत। एहि दिल्ली एहन शहरमे ओकरे लेल तऽ हम नाटक कऽ रहल छी, सङ्गीत गीत कऽ रहल छी, ओकरे हम हटा दियै, चाहे जेहन हुए नाटक। हमर उद्देश्य अछि अगिला पीढ़ीमे अपन भाषा, अपन संस्कृतिके पहुँचेनाइ, ओ हम पूरा कऽ रहल छी। एकर प्रमाण हमरा घरमे अपने अछि। हमर बेटा, एगो बेटा तऽ मैथिली, ओ दिल्लीमे जन्मल अछि, दिल्लीमे बुझिते छियै कतेक काल अहाँ ओकरासँ गप करबै, ओ तऽ बेसी खन हिन्दीए भाषी सङ्गे खेलाइ छै, तऽ हिन्दीके प्रभाव रहै छै। तऽ हमर बेटा जखन हम सोन मछरिया के लिए PSK में 2006 में, ठीक ने, 2007 जनवरी 2007, 6 में रिहर्सल शुरू केने रहियै, 7 में। तऽ ओहिमे एकटा की कहै छै ओकरा, दबंग लोग छै, ओ धमकी दै छै हीरोके, ओहिमे जे कैरेक्टर सब छै, बुच्चन बाबू कहै छै, ओकरा धमकी ई दै छथिन जे गाममे रहबाके छौ तऽ हाथ पैर चौपेत के रह, ई ओकरा धमकी दै छै विलेन। भऽ गेलै नाटक खतम भऽ गेलै, सब किछु एलै, हम घर पर एलहुँ, खेनाइ पिनाइ नहि, तऽ हम अपन बच्चाके किछु कहली, तखन छोट छलै, छोट छलै, तऽ नाटक देख के एलै तऽ हम ओकरा किछु कहि देलियै, चूँकि बाप बेटा घुलल मिलल जगह रहै छलै, तऽ हमरा तुरंत कहिए कि तुरंत कहिए कि घरमे रहबाके छौ तऽ हाथ पैर चौपेत के रह। हम कहि देलियै आब ई मैथिली बाजत, ई नाटकके प्रभाव छलैए। जँ हम ओकरा नाटकमे नहि लऽ जैतियै ओ नहि बजतै ई डायलॉग, ओ बजलै। आ आब हम गर्वसँ कहि सकी हमर बेटा नीक मैथिली बाजैए। संस्कृति कर्मीके राजनीतिक जे सरोकार छै तकरा केना देखै छियै अपने? जे पहिने राजधर्म रहै छलैए राजाके, से आब नेता सबके भऽ गेलैए। तऽ नेता सबके कर्तव्य छनि ओतऽके संस्कृतिके बचेनाइ, ओतऽके भाषाके बचेनाइ, जेना राजाके धर्म होइ छलैए सएह धर्म आब नाम बदलि गेलैए, राजतंत्र लोकतंत्र भऽ गेलैए राजतंत्रसँ। लेकिन लोकतंत्रोमे राजा वएह सब छै, नेता सब जकरा अहाँ चुनि लै छियै, तऽ हुनकर कर्तव्य छनि जतऽ के अहाँ छी ओतऽ के भाषाके, ओकर संस्कृतिके, माटि पानिके रक्षा केनाइ। हम पूछैत रही जे संस्कृति कर्मीके की जिम्मेदारी बनै छनि? बहुत बेसी। संस्कृति कर्मी मतलब हमरा सबसे अहाँ गप कऽ रहल छी, एकटा रंगकर्मी हुए अथवा गायक सब छथि, लेखक, ठीक छै, बहुत पैघ दायित्व छनि और वएह बचेने अछि, बाकी से उम्मीद नहि राखू अहाँ, वएह बचेने अछि अपन भाषाके, अपन संस्कृतिके। जतऽ छी मैथिल ओतहि अपन टीम बनाके, ग्रुप बनाके अपन अपन भाषामे, अपन मातृभाषामे काज कऽ रहल छथि। ताहि दुआरे कतहु छी, आइ मिथिला पेंटिंग वा मधुबनी पेंटिंग कहियो खाली जितवारपुर या उम्हर नहि बनि रहल है, समग्र दुनिया में पसरल है, जतऽ छै ततहि बना रहल छथि सब। ओ कोनो नेता सब नहि बना रहल छथि, ओ संस्कृति कर्मी ओहो छथिन। हम गीत गबै छी मैथिलीमे, अखने अहाँ देखने हेबै मंच पर आरती मिश्रा, स्नेहा झा, सुंदरम के, छवि के सब गीत गबै छलै बैस कऽ। तऽ दिल्लीमे कोन काज अइ हमरा सबके दिल्लीमे गीत गबैके? ओ बचौने अछि। अहाँ जतऽ छी ततहि बचाके संस्कृति कर्मी सब जे छथि ओ अहाँके दऽ रहल छथि, अहाँके भाषाके, संस्कारके, व्यवहारके ओ सुरक्षा दऽ के अहाँके बचौने छथि, एकटा कवच बनि कऽ ठाढ़ छथि जे हम नष्ट नहि हुअ देबै कतहु रहबै तऽ, अपन भाषाके आओर संस्कृतिके बड़का कवच छथि ओ। अपन भाषा और संस्कृतिके बड़का कवच छथि ओजुका संस्कृति कर्मी संजय चौधरी एखन ई बात कहै छलाह। एहि इंटरव्यूमे हमसब गप कयल मैथिली सिनेमा पर, मैथिली रंगमंच पर, मैथिलीके सांस्कृतिक संदर्भ पर, मैथिली संस्कृति कर्मीके राजनीतिक सरोकार पर और बहुत रास गपशप भेल। अपने लोकनि की बातचीत केहन लागल हमरा सबके जनतब कराबी। एहि वीडियोके माध्यमसँ नीचाँमे कमेंट करी, बताबी जे केहन लागल, कोन पार्ट नीक लागल, कोन पार्ट बेजाय लागल, आगू और की अपेक्षा रखै छी हमरा लोकनिसँ, आगू और कोन कोन गेस्टके बजाबी सेहो हमरा सबके कही एहि वीडियो पर लिख कऽ। संभव हुए तऽ एहि वीडियोके शेयर सेहो करी। और हम जनै छी जे अपने लोकनि जँ चाहब तऽ असंभव किछु नहि भऽ सकैए। एहि चैनलके सेहो सब्सक्राइब करी। एकर नाम छल मिथिला चैप्टर। ई कार्यक्रम अछि फेस टू फेस। हम छी गुंजन श्री, ओजुका अतिथि छलाह संजय चौधरी।